ये प्रेम के मम्मी, प्रेम के मम्मी। की कहै छियै? कतऽ छियै? कतऽ छियै छियै, कथी कहै छियै? कहै छी ड्यूटियो जाके छलै। तऽ जाउ ने, तऽ कथी लए चलियै? ड्यूटी जाय के, कतऽ जाय के से? खाना बनि गेल? हाँ, खाना बन जेतै। एते जल्दी खाना बन जाइ छै? अहाँके तऽ उठबे करै छी 10 बजे। ये उठे के बाद से देखै छी ने कि बगल में शादी छलै, कनि हुँ तऽ करे पड़ै छै। 10 बजे आँय? सुति के उठै छी, ऐंठ जुटि के चूल्ही फूकै छी। एते सबेरे सकाल नहि, जल्दी जल्दी खाना पानी बना के। ई नहि बुझे कि जते घर वाला ड्यूटी आ ड्यूटी जेबै तब ना, आ ड्यूटी के टाइम लेट जेबै होय। तऽ जेबै तऽ, लेकिन घरो के काम तऽ होइ छै। बगल में देखै छी शादी है तऽ हुँ तऽ देखे पड़ै छै। अहाँ पूरा गाँव के ठिका लेने छियै जे ओकरा शादी में, ओकरा शादी में जाइ छियै? टट्टी बसरा धुआ, तू नहि जेबही दोसरा के शादी में तऽ तोरा शादी में के तो? हम कथी करबै? शादी तऽ एक बार भऽ गेल गाँव हमर। समाज केला रहै छै? किया हम ओकरा नहि कह देतौ, हमरा केना कह देथिन काल्हि? अच्छा ठीक छै, हम कनि सुनू, हम कनि आबै छी ओ ओकरा लग से, ओ चाची जे है लाल काकी। तकरा लग से कनि एक काम करू, चाची के बेटा पैसा भेजलकै, कनि हम ओकरा बता दै छियै। हम 2 मिनट में आबै छी, अहाँ जल्दी खाना बना के रखू, हम तुरंत ड्यूटी जेबै। अच्छा ठीक है, जाओ, हम बना ठीक है, तुरंत हम आबै छी। अबैया केहनो कऽ के खाना बना दै छी तऽ खाना निमने नहि लगै छै। पता नहि कथी भऽ गेलै से। आ कनिको देर तऽ घरमे रहै छै हैये नहि, आखिर करैया की से हमरा समझमे नहि आबैत रहैया। जाइ छी, पहिले भुजियो रोटी होतै तऽ ताले बना देबै, खा कऽ चलि जेतै ड्यूटी, तऽ भात उत बनेबै। लाल काकी, ये लाल काकी। आओ ना चाची, ने एने आओ, एने आओ। चाची कहाँ गेल? चाची नहीं है, चाची तऽ गेल अखन बाद। अच्छा, अहाँ अकेले छियै? हाँ, अकेले छियै। चाची नहीं है? नहीं, चाची नहीं है, चाची तऽ बाद गेल। आ ऊ कहाँ गेल, अहाँके दुल्हा? ऊ तऽ गेल हन काम पर। लाउ ना साबुन, साबुन लगा दू। लगा देबै? हाँ। लाउ ना, लाउ ना। सही में? ए वही सब कोन कमी, लाउ लाउ। लगा दू। बाप रे, एते सुंदर घर वाली के केना छोड़ के चलि गेलै विदेश साला? हम तऽ कहियो नहि छोड़ के जतियै। ठीक है बाबू, आप सब ठीक है? हाँ, सब ठीक है, सब मस्त है। अकेले रहै छियै तऽ किया तनी हमरा फोन करै छी? केना फोन करब? रातिके रहै छै ने, मोबाइल लऽ जाइ छै ने। ओहि लए। लाउ ने साबुन लगा दै छी। लाउ ने गोर उर, लाउ ने गोर उर सब लगा दै छी। हमरा ई सब लगबे बहुत बढ़िया से आबे, बुझलियै? की बताउ, हमरा ने साबुन बढ़िया से लगबे आबे, बुझलियै? हमहूँ जे लगबै छी अपना तऽ पूरा देह में खाली साबुने नजर आबे है। लाउ ने, बढ़िया से लगा दै छी। लगा दियौ, लगा दियौ। सुनू ना, आ अहाँ की रहै छै, चलू ने हमरा साथे एक दिन, चलू ब्यूटी पार्लरमे अहाँके लऽ चलू। आ ब्यूटी पार्लर, ओहिके बाद दुना फ्री होबै तऽ चलि जायब कनि फिल्म देखे, लाइट हाउसमे लागल है बढ़िआँ फिल्म, बुझलियै? तऽ चलब, आँय चलबै? किया नहि, अहाँ लऽ जेबै तऽ। हँ, ई अहाँ खातिर तऽ कुछो छियै, कुछो कऽ लेबै। ठीक है, ठीक। चल ठीक, ठीक है की? ठीक। आओर सब लाउ तऽ, आओर कुछ कऽ दू। लाउ, ओन्हिए से लगा दै छी, लाउ ने, ओ हाथ लाउ ने। एते कला टेंशन लै छी? जब ओ नहि है तऽ हम छी ने, कथी ला? अहाँ हमरा अपना पति के समान मानू, कोई दिक्कत नहीं है, की बुझलियै? बाप रे, इतनी सुंदर घर वाली हमरा रहती कि हम तो बाहर नहीं जीती, हर हमेशा घरे वाली के पीछे रहती। केना छोड़ के चलि गेल है पता नहीं। भगवान शायद कहे कि देखी अपन घर वाली के छोड़ के जाले जाले विदेश। आँय बताओ, इतने सुंदर घर वाली रहती तो हम तऽ कहियो नहीं जतियै। सएह केना छोड़ के गेल, चलि गेलै परदेश भगवान। पता है, एते बढ़िया, लाउ ने अहाँके सब कुछ। चलबै ने जो हमरा साथे बाजार, हम सब कुछ खरीद लायब। ठीक है ने? हाँ। गोरी है कलैया है, गोरी है कलैया, तुझको पहना दूंगा हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले हमरा रे। गोरी है कलैया हाय, पहना दूंगा हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मेरे साईं रे। ने देखै छी भाई रे, दोस्त अपना घर वाली के छोड़ के दोसरा घर वाली के सामू लगबे हे रे। आइ तऽ भौजी के बताइए देब की। चल दुनू घर भाई बताबै छी ओकरा। चल आइ, चल रे भाई रे, बत्ते का न्याय हो। चल चल, कहै छी, चल चल। चांद की ये जोड़िया नियन गोर बारू हो। देखै छियै कते बड़का न्याय हो रहल है। होठ बरसीला चिटकोर बारू हो। देखै छियै कते गाना गाबे है ओकरा, देख देख के। हम नहि कहै छियै कि हमर घर वाला एहन भऽ जेतै। जोर बारू। बहनी के मार मारू। अहाँ जान छी, अहाँ खातिर हम कुछो कऽ सकै छी। ये कोनो सरकार के केकरो छोड़, हाँ, जे है ओकरो छोड़ देबै हम। हाँ, तऽ अहाँ खाली हमरा तब। बाप रे बाप, हम नहि कहै छलै कि हमर घर वाला एहन भऽ जेतै। लेकिन रुक मर्दाबा, आइ तक तो तू हमरा गोर हाथ में साबुन नहीं लगा देले, आइ धोछिया रानी के लगबै छै। रुक, आइ हम नहीं बढ़िया से थूर देलियौ तऽ हम एक बाप के बेटी नहीं। रुक, लिया, ला, लिया, डंडा ला लिया। बौआ, आइ देख एकरा नाना दादा हम याद चलू ना करा तऽ दै देखै छी छियै ओकरा तऽ आइ छोड़ब नहि मारू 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 यौ, एक डंडा आर दियौ। की करै छी की भऽ गेल की करै छी मोट के डंडा नहि नहि तऽ एकरा की करै छी ए ये पगला गेलियै ना तू आइ नी नहीं कथी कथी भेल तू आ पहिले तोरा हम बता तू तऽ हमरा कहली कि खाना बना कर रख मर जा ए सुनो सुनो अरे सुनो ए सुनो बात सुनियो ने पहले अरे कुछ हम आयल छी काकी से मिलेला साबुन लगावला तऽ एते गला देलकै देखियौ देखियौ। एते साबुन लगे हे एकरा ओए मौगी के तू सुनही केना से पहिले बता सुनो हाँ सुनो कथी सुनिए सुनो सुनो आइ हम आँखि से देख लिया धन के जई दुनु बौआ जे हमरा जाके कहलक आइ नहीं तो तू तू कथी करै सुनो, छलही, सुनो। की करै छलै से हमरा बड़ा नहीं पता पवाल छल। कक्का के फंसा लेने छलै ऐसन औरत ही जे देखी त ओए बुढ़वा बरफ वाला के केना फंसा लेके आइ के त चिलबरी मौगी के धछिया तोरा लात नहीं भेलौ आइ उ बुढ़ बेटा बरफ बेचै छलैया आ तकरा लाज फंसा शरम लेली मरद आबे हो हमरा लग कि हम जाइ छियै तोरा मरद लग देखै छी देखै छियै मुँह लागलै बोले हाँ ये के तू हमरा साई के पटा लेने छै अपना साई के फंसा लेने समझाई छै। ना हम गलत तोरा साई के पटा लेने ये छियो धछिया एकरा जे होतै से त करबै लेकिन तोरा थुरला बढ़िया से हमरा आइ के के थुरबा तू आइ तोरा के मरद बाद जैसन 10 गो रखने छियो सुनही हाँ। सुनही तोरा संग 10 गो मर्दावा रखने ही तऽ तोरा 10 की गो मर्दावा बुझाइ रखने ही मौगी ऐसन फरवड मौगी है 10 गो रखने है अब तकरा बाद छी तू बात करे घर के सब निमन निमन साड़ी धोचिया के दऽ दैया आ हमर भाई बाप दैया नहरा में तऽ हम पहले छोड़ै छी आ धोचिया के चलते सब घर के बिल टाका धो देलक ई हमरा चल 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 सुनही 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 की कहलकै मौगी की कहलकै की कहलकै तू मौगी चटे तू तब बात मानिया एकर की कहलको तोरा आँय अरे अभी अरे हुआ बिना मारो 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 पकड़ के मारो और मारो अरे सुन नहीं नहीं हम और मारो और कान पकड़ के उठावे सुनो ना सुन हाथ मार की उठावे तू मार की मार मार एकरा आँय की उठावे मारो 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 अरे सुनो मारो बढ़िया बात पूरा गुस्सा गुस्सा सारे जगह पर बढ़िया से मारू एकरा बढ़िया से सुनो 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 ना सुनो खेला ही मौगिला नहीं नहीं सुनो सुनो पहले बात सुनो हम आयल छली काकी से मिलेला तब कहलकै कि कनी कॉल चला दियो तब साबुन के ऐसा लगबे बात देखै नहीं छलै है ई धोचिया भाई तू गांव के मर्दावा के ए नहीं है तोरा तोरा छोड़बो नहीं तू चल भाई छा तू दुश्मन छा तू दोसरा के मौगी पीछे कथी लग समझ एते अच्छा मौगी के छोड़ चल के तू कान पकड़ के उठा के खेला ही अच्छा मौगिला ठीक है ठीक है हम हम कभी आई के बाद हमरा सास से तू बात नहीं करिए कहीं देखे तो साइड भऽ जाइए बुझले तोरा साई से के जाओ बतियाइला सुनै छी धोचिया तू छा हर जाई सुनै तू छी छा नतिन सुनै तू छी छा धोचिया हमरा गाली दैया ठीक है अब तोरे से आबे हो हमरा लग अब नहीं अब नहीं चलो चलो अब हो गया कर फुट्टा तऽ हमर राति पूरा दर्जन चूड़ी तोड़ि देलक आ चूड़ी के पैसा तऽ हम लेबे नहि केलियै जा ओ तऽ चलि गेलै चल तू चल आई जे नहीं से कऽ देबो हम चल चल आइ आइ टटीवा सारा धुआ कहाँ से चल चल टटीवा खोर फुट्टा सारा धुआ कहाँ से अरे की की भेलो देखै छियै दोसर मौगी छोड़ के अंगना में जा कर छै घुसल और मौगी के साथे रहले बतिया दे भरि दे रहले साबुन लगबै केहन कहीं मर्दबा के चाइल भेलैया की भेलो हो बिके किया ना कर या, हाँ? की सुनै छियै तनी समझैयो बुझैयो एते सुंदर कनिया के अहाँ जे छै एते अहाँ परेशान किया करै छियै अरे बीके भाई एते सुंदर कनिया है आ तब एना किया करै छियै ए खाली सुंदरता है लेकिन चाल छुछुन्नर है की चाल देखै छियै सुंदर देखै छियै पता रोटी टाट टाट रोटी टाट रोटी टाट टाट बनबै छै आ भात खाली फिक्के फिक्के दू आदमी के दालि में 2 किलो नीमक 2 किलो नीमक नीमक हाँ तेल खाना केहन बनबै भेलैया एहन तऽ नहि भऽ सकै 2 किलो नीमक करा दे 2 आदमी के दाल हम धऽ देबै कनिया सही बात है अहाँ अपन आदत के सुधारू कनिया एते सुंदर खाना बनै छै एते गड़बड़ देखियौ ने कनी। भैया साहब विश्वास नहि भऽ सकै हमरा सबके आयो विश्वास हुए हमरा सबके एते सुंदर कनिया है आ खराब कहै छी घर के खाना बढ़िया लगै छै हमरा हाथ के आखिर एकरा घर में सब खाइ छै एकरे नहीं अच्छा लगै छै हमरा हाथ के खाना आ ई की सुनै चाल छुछुनर वाला बात है दोसर के कनिया के जा झाकै ले से देखथिन ना हैं? ए कनिया अब स्थिर रहू आइ दिन से जेना केला तऽ रास्ता में बान्हि कऽ से बहुत मारि मारबू अरे ओना नहि आ कनिया से मिल के रह। भाभी पर देठन सीधा तोर कनिया कते सुंदर है कि नहीं? आ तब दूसरा कनिया पर लाइन बाजी अगर ताक झाँकी ठीक बात है रमन भैया आप अरे आप नहीं उठा आप नहीं उठा और हम कहै कान पकड़ो। केहनो कनिया है तो बढ़िया एहन कनिया ककरो शायदे मिले और कनिया केहनो बनावे केहनो खाना बनावे तो कही बड़ सुंदर है बड़ स्वाद है तो अहाँके तारीफ करब और अगला बार से गलती भेलै तऽ भात पानी सब बांट देंगे मतलब ठीक है बुझल है ना ठीक है रमन भैया आई बात में इधर गलती होके आइ चाहिए से कुछ नहीं आ कहब, समाज ठीक में है? एहि तरह के आ बढ़िया से रहब ठीक है गलती नहीं होके अगर चाही हाँ और कहियो आप सुन लियो तो गांव से निकाल देबो गाँव से लियो बांध के निकाल ठीक ठीक है बात में डूब के मर जाए है नहीं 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 एहन बात नहीं कहियो किया दर दुनिया में हमरा एकेटा से है ओ तऽ ई भऽ गेल से हरौनी आ भाई जितौनी। अरे श्याम बहू के लबरा आ पंच भेल लबरा। पंच भर लबरा। छोटी बा कहाँ के बैठू, खाना लऽ कऽ अबै छी, मुँह ताकै छी। पता नहीं हमर घर वाली आई कते सुंदर है, बचा देलक, नहीं तो सब गांव के आदमी मिलके हमरा मार आलू देत। अच्छा बैठू ना, हो बैठू ना। हम बैठले छी, अहाँ खाउ ना। कनी कनी दुनू आदमी खा ले छी। हम नहि खाइ छी, अहाँके खाइके जल्दी खाउ आ जाउ ड्यूटी पर। अच्छा ठीक है, खाइ छियै। बाप रे, एते सुंदर, एते सुंदर, मैं गए बाप रे, लाइफ में पहली बार इतना सुंदर। बाप रे, एते सुंदर, बाप रे, लाइफ में पहली बार एते सुंदर खाना खेबै तब हम स्वर्ग में पहुंच जेबै। बाप रे बाप, एते सुंदर खाना, एहन खाना जे बनेबै रोज तऽ हम थरिया के बाटी चाट के खा जेबै। अच्छा ठीक है, भगवान एहन खाना बनबै वाली के जिंदगी लंबा कऽ दिह, उम्र लंबा, ओकर हाथ में भगवान कथी के हाथ बनल। बाप रे, एते सुंदर हाथ, बताओ। आहा, एते सुंदर हाथ से जे रोटी बनलै तऽ स्वाभाविक हमरा अच्छा लगतै। बाप रे बाप, एते सुंदर, बाबा रे बाबा, हम तऽ खेबै तऽ जिंदगी एकदम धन्य भऽ गेलै। केना नहि भऽ जेतौ, केना नहि भऽ जेतौ? तो होते ना हमर घर वाली बनल के, बाप रे, हाँ। दिल के टावर है, केना नहीं बड़ाई करबै। बाप रे, हम तऽ खुश भऽ गेलियै खाना खा के। आइ तऽ हम एते बढ़िया खाना बनेबै तऽ आब हम बुझियौ कि दम एनाहिते रोज बनायल करब, बुझलियै? बाप रे, हमर खाना तोरा पहिले नीक लगलो, पहिले नीक लगलो। हमर खाना के सुनो, बड़ाई करबही? हमरा खाना के सुनो बड़ाई पहिले। करबही? हमरा खाना के, हाँ। आँय? हमरा खाना के बड़ाई करबही? तऽ अहाँके खाना तऽ बड़ा नहि करबै। धोछिया जाय से धोछिया अपना बेटी हाथे खाना पठा देलकै तोरा चलते। कोन उ खाना? तो हम की जाने गेलियै कि ओकर खाना है, और सब का पठबै छै, तऽ हम कहलियै कि जाने ओकरा अथी कैनी है। हमरा के बता ओकर हाथ के खाना है? ओकरा हाथ के खाना है। सर। ओकरा हाथ के है। हमरा हाथ के खाना तोरा कहियो नहीं अच्छा लगलो। रमन, रमन के मुंह, एकरा हाथ के खाना, एकरा हाथ के खाना तऽ बढ़िया लगै छौ, बढ़िया लगै छौ। रमनमा के जाइ छै मुंह भसका देब। उ कहलक, रमनमा कथी कहलकै? उ पंच सब कथी कहलकै उ? उ गांव के मर्दाबा सब कहलक हन कि जे देतो नून साग खैया के एक बार बढ़िया है, वएह दुआरे हम कहि देलियै, हम की जानी। बढ़िया, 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 बढ़िया। खाइ के बाद तो ओकर दिमाग में से भूल जेबी, तो मंदिर में से ओकरा निकाल देबी। बस बस बस, बस, ओकर नाम नहीं लेबै आब के बाद। आब नहीं लेबै, आब नहीं लेबै। बाप रे, हम नहीं जानली कि उ भेजलक हम नहीं जनै छी कहाँ। नहीं नहीं नहीं, आज नहीं आज से भऽ गेलै, भऽ गेलै, आब नहीं होतै, बस आब गलती भऽ गेलै, माफ करू। ठीक है, भऽ गेलै ना? ठीक माफ है। करिए गलती। आज के बाद लेकिन ओकरा से ओकर नाम नहीं, नहीं, चर्चा नहीं लाबे के। नहीं नहीं, आज आप हमर सबसे सुंदर घर वाले छी, हमने केकरो साथ बस बस अब आज जे बने बने से खेबै हम, हमने दुनिया के चक्कर में रह बस। अहाँ एहन घर वाली हमरा एको गो नहीं मिलत। भगवान, भगवान गलती सलती हम माफ करू, हमर गलती सलती हम माफ कर देली। चलू चलू। की बुझाइ छै कि मौगी तेहन बदमाश होइ छै कि केहन केहन बदमाश घर वाला के तऽ एक मिनट में साइन ठीक कर छै, दै छै। आब हम ई करते नहीं आ सीधा करब। करब, अहाँ जेना तू कर कहबै, जेना कहबै तेनाहिते करबै हम। की चलू ठीक है। ठीक है, चलू ठीक है। चलू। हम दाइ भात, ये खाइ।